मिथिलावासीके हमर प्रणाम। हम आयुष कुमार मुखिया स्वागत करै छी अहाँ सबके अपन पेज, अपन चैनल ब्लॉगोलॉजी आयुष में। और अखन हम चलि आयल छियै फिलहाल ओहि लोकेशन पे, और यहाँ पर के कुछ कुछ शॉर्ट सब छलै, कुछ कुछ कैप्चर सीन सब छलै। और जेनाकि अभी हमरा के मतलब साँझ के टाइम छै तऽ एलियै घूमै लए। और अखन कतऽ आयल छियै रे? कोलारी। कोलारी में कतऽ? कोन चौक? चौक छियै, नाम दान नहि चौरी। तऽ एली चौरी कहिटा चौरी। आयल छियै, चौरी। चौरी आयल छियै। और देख सकै छी यहाँ पर के सीन सब नजारा। ओते एक बेर टॉयलेट करै छी, ओते एक बेर टॉयलेट फिरे छै, झाड़ा फिरे छै, गेट दै छै, देखै छियै पछाड़ी में एहिमे गो बा। तऽ चलि एलियै। आब की कहै छै, हमर के मतलब जा रहल छियै पछाड़ीमे ने, पछाड़ीमे ने, मतलब टेंथ क्लासमे छलियै ने तऽ की कहै छै, हमरा एकटा लड़की पसन्द आयल छलै, तऽ लड़कीके घर एतऽ पछाड़ीमे छै। तऽ मतलब ओहि पर्पससँ नहि आयल छलियै, आयल तऽ छलियै ओहिना उम्हर घुमय लए। तब कहलियै आब जब छै तऽ एक बेर मतलब ओ तऽ घरमे रहै छै, घरेमे रहै छै ने, बाहर निकलै छै? नहि। बाहर निकलै तऽ भेट लेतियै। तऽ पसन्द आयल छलै, आ जेकि कुछ इश्यूके वजहसँ ओकरा अपने 2टा 3टा बॉयफ्रेंड छलै, मतलब छै, अखनियो छै। मतलब सबटा रियलिटी हमरा मालूम छै, तऽ किछु मालूम पड़ि मालूम करि कऽ तब हम ओकरा पछाड़ी पड़ल छलियै। नहि रे, सब किछु मालूम करि कऽ तब ओकरा पछाड़ी पड़ल छलियै ने। तऽ अखन आयल छियै आओर अभी हम मतलब हम रिटर्न जा रहल छी। यदि रास्तामे भेट गेलै, मतलब घर आरसँ बाहर डुलकी मारि देलकै तऽ भए गेलै, काम बनि जेतै। लेबू।